नमस्कार, जानकी एफ से 6 मेगाहर्ट्ज तक जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। राजन से सुनल जाउ समाचार। एखनुका मुख्य समाचार। तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी क्षेत्र नंबर 4 के प्रथम अधिवेशन जनकपुर में भ रहल। फागुन के अंतिम दिन नया संविधानक संपूर्ण विवादित विषय के निष्कर्ष निकालल जाय, प्रधानमंत्री भट्टराई के कहब। शहीद तथा बेपत्ता परिवार के अवस्था सार्वजनिक करऽ लेल बेपत्ता छानबीन आयोग गठन करब, माओवादी अध्यक्ष प्रचंड के कहब। आ मिथिला बिहारी के डोला सहित भक्तजन सब प्रवक्ता सब धाम पहुंचल। तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी धनुषा क्षेत्र नंबर 4 के प्रथम अधिवेशन आइ से शुरू भेल अछि। क्षेत्र नंबर 4 के अध्यक्ष सदाशिव मिश्र के अध्यक्षता में भेल उक्त कार्यक्रम में तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी के केंद्रीय अध्यक्ष महंत ठाकुर प्रमुख अतिथि छलथि। कार्यक्रम में तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी के केंद्रीय उपाध्यक्ष वृखेश चंद्र लाल, डॉक्टर विजय कुमार सिंह, रीता झा, सुभाष कर्ण, जगन्नाथ चौधरी, धीरेन्द्र कुमार सिंह, बिंदु ठाकुर, काशीकांत झा, योगेंद्र झा भोगी, भोगेंद्र झा भोगी, भोलानाथ झा, परमेश्वर शाह, हेमनाथ शाह, सुदिष्ट नारायण ठाकुर, अनिता यादव सहितक वक्ता सब अपन अपन मंतव्य व्यक्त करने छलथि। कार्यक्रम में बजैत केंद्रीय अध्यक्ष ठाकुर संपूर्ण मधेसी एक होबऽ के समय आबि चुकल बतबैत एक होबऽ आग्रह केने छलथि। हम सब कोई मिलकर नहि लाठी मिलकर चलब तऽ नहि कोनो अस्त्र के प्रयोग करऽ पड़तै, नहि कोनो शस्त्र के प्रयोग करऽ पड़तै। हमरा सबके एकता, मधेसी सब एकजुट भऽ कऽ मात्र एकटा अनुभूति करा दे तऽ ओहिसँ मधेश के जे मांग छै, मधेश के जे अधिकार छै, पूरा भऽ जेतै। मधेसी सबके अधिकार छीनल गेल आरोप लगबैत मधेसी के बेसी अधिकार नहि चाही आ अपना सबके कम अधिकार कहियो मान्य नहि हैत, ओ बतौने छलथि। हमरा सबके जे अधिकार अइ ओ हमरा सबसँ छीन लेलक। हम कोनो ज्यादे नहि मांगि रहल छी, लेकिन हम कम लेबऽके लेल सेहो तैयार नहि छी। हमर जे अइ ओ फिर्ता होबऽ चाही, एतबे हम चाहै छी। राणा शासन आ राजतंत्र जकाँ राष्ट्रवादी सत्ताधारी मात्र राष्ट्रवादी सत्ताधरि मात्रे सीमित रहल ओ बतौने छलथि। मधेश आ मधेसी सँ संबंधित कोनो भी मुद्दा के कानूनी दावपेच लगा कऽ समाप्त करऽ के षड्यंत्र भऽ रहल आरोप लगौने छलथि। ओ राजा के अहम जेना समाप्त भेल तहिना माओवादी के सेहो अहम समाप्त हैत ओ बतौने छलथि। तीन दल समझौता कऽ कऽ बारंबार धोखा दऽ रहल बतबैत ओ आब मधेसी जनता धोखा मे नहि आयत बतौने छलथि। जे सत्ताधारी होय वएह राष्ट्रवादी। सब दिन सँ नेपाल मे राष्ट्रीयता के पहचान की कि जे सत्ताधारी हुए राष्ट्रीयता वही तक। राणा काल में राणा सब मात्र राष्ट्रवादी, राजतंत्र के समय में दरबारिया सब मात्र राष्ट्रवादी, बाकी हमेशा ओकरा जे छै से अराष्ट्रीय तत्व, अनेक विखंडनकारी, अनेक नाम से जे छै से संबोधन। मधेश से संबंधित कोनो विषय सर्वोच्च में आबैए, अहाँके अदालत में जाइ छै तऽ देखियौ कोनो न कोनो धारा लगा कऽ, कोनो न कोनो कानून के रूप लगा कऽ ओकरा निशस्त्र कयल जाइ छै। तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी केंद्रीय उपाध्यक्ष विखेश चंद्र लाल कांग्रेस एमाले माओवादी 4 बुंदे सहमति के राष्ट्रघाती बता कऽ विभेद कऽ रहल बतबैत एहिमे एमाले एहिमे माओवादी सब कहि रहल छै जे मधेसी सब के जे 4 सूत्री समझौता भेलै से राष्ट्रघाती भऽ गेलै। आ रे बाप, कथी राष्ट्रघाती भऽ गेलै? मधेश के स्वशासन भेटो, मधेसी के नागरिकता भेटो, मधेसी सेना में भाग लो, मधेसी पुलिस में भाग लो, मधेसी के जे छै से सरकारी कर्मचारी तंत्र में ओकर जनसंख्या के हिसाब से ओकरा सहभागिता भेटो। तऽ ई बात जँ मानल जाइ छै, कोई मानै छथि आ कोई मनाबऽ के प्रयास करै छथि, तऽ ओ राष्ट्रघात केना भऽ गेलै? मधेश आ मधेसी के अधिकार नहि देल गेल तऽ तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी के ई मान्य नहि हैत आ वो संविधान कागज के पोटरी रहत वो बतौने छलथि। वो देश में बराबरी के अधिकार नहि होबऽ धरि अपना सबके मान्य नहि हैत बतौने छलथि। मधेश में मधेसी के अधिकारक लेल नेतृत्व क्षमता तमलोपा में रहल आ हरेक आंदोलन में मधेसी सब के अग्र स्थान रहलाक बादो मधेश आ मधेसी के उपेक्षा कऽ रहल आरोप लगौने छलथि। अगर मधेश के समझौता के दस्तावेज उ नहि बना सकते, अगर मधेश के संबोधन उ नहि कर सकते, अगर मधेश के अधिकार उ नहि देबऽ सकते, तो उ संविधान कागज के पोटरी भऽ जेतै, ओकरा तमलोपा स्वीकार नहि करतै। अधिवेशन सँ क्षेत्रीय अध्यक्ष में जोगेंद्र राय, राष्ट्रीय परिषद सदस्य में वृखेश चंद्र लाल, महाधिवेशन प्रतिनिधि डॉक्टर विजय कुमार सिंह, रीता झा, बिंदु ठाकुर, सुरेंद्र शर्मा, हकीम रायन सर्वसम्मति सँ चयन भेल अछि। प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई कहलनि जे इएह फाल्गुन अंतिम धरि में नया संविधानक संपूर्ण विवादित विषय के निष्कर्ष निकालल जेतैक। सिन्धुली के 17 जिला परिषद के आई सिन्धुली माध्यम में उद्घाटन करैत वो फागुन के अंतिम सप्ताह धरि में संविधानक प्रारूप तैयार भ जायत जिक्र कयलनि। संविधान लेखन सहित विवादित विषय में सहमति करबा लेल भ रहल विचार विमर्श सकारात्मक दिशा तर्फ उन्मुख भ रहल प्रधानमंत्री के कहब छलनि। प्रधानमंत्री भट्टराई विभिन्न अवरोध ठाढ़ कयल गेलाक कारणे सरकार सोचने जेहन काज होबय नहि सकल दावा केने छलथि। मुदा सरकारक काम में केम्हर सँ अवरोध भेल अछि ओहि संदर्भ में वो किछु बताबऽ नहि चाहलथि। प्रधानमंत्री अपन पार्टी विरोधी आ अंतर्राष्ट्रीय शक्ति संतुलन के समेत मिलाकऽ आगू बढ़ सकबाक सरकारक पैघ सफलता रहल उल्लेख केने छलथि। एकटा दोसरा एक दोसर प्रसंग में वो भ्रष्टाचार के कैंसर के संज्ञा दैत राजनीतिक आड़ में भ्रष्टाचार केनिहार के सरकार किन्हू नहि छोड़त चेतावनी देने छलथि। नेपाली कांग्रेस निकट नेपाल तरुण दल स्वतंत्र विद्यार्थी यूनियन के निर्वाचन मिति तत्काल घोषणा करबाक मांग करैत हस्ताक्षर अभियान शुरू कयल गेल अछि। नेपाल विद्यार्थी संघ अध्यक्ष रंजित कर्ण त्रिभुवन विश्वविद्यालय प्रशासन निर्वाचन मिति घोषणा करबा लेल आल टाल कऽ रहला सँ दबाव स्वरूप हस्ताक्षर अभियान शुरू कयल गेल जानकारी देने अछि। नेवी संघ आइ राजधानी के त्रिचंद कैंपस सँ अभियान के शुरू कयने अछि। किछु दिन पहिने ज्ञापन पत्र बुझबा लेल गेल समय उपकुलपति हीरा बहादुर महर्जन एक सप्ताह भीतर निर्वाचन तिथि घोषणा करबाक प्रतिबद्धता जनौलाक बादो आवश्यक तैयारी नहि कयने कहैत दबाव अभियान शुरू करबाक निष्कर्ष में पहुंचल बतौने छलथि। नेवी संघ द्वारा एहि सँ पहिने स्वतंत्र विद्यार्थी यूनियन निर्वाचन के मांग कऽ प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई के सेहो ज्ञापन पत्र बुझौने छलैक। विद्यार्थी संगठन बीच स्वतंत्र विद्यार्थी यूनियन निर्वाचन प्रत्यक्ष आ समानुपातिक कोना कयल जायत ताहि विषय में विवाद भेलाक कारण 3 वर्ष एम्हर सँ स्वतंत्र विद्यार्थी यूनियन निर्वाचन नहि भऽ सकल अछि। अखिल क्रांतिकारी पूर्ण समानुपातिक आ नेवी संघ प्रत्यक्ष निर्वाचन प्रणाली होबाक अड़ान में रहल अछि। 15 दिनमा मिथिला माध्यमिक परिक्रमा अंतर्गत आइ मिथिला बिहारी के डोला सहित भक्तजन सब पर्वता सँ धनुषाधाम के लेल प्रस्थान करैत आइ धनुषाधाम पहुंचल अछि। धनुषा के ठेरा कोचरी सँ उठल डोला सहित शुरू भेल परिक्रमा पहिल रात्रि हनुमान नगर, दोसर हरैन, कलानेश्वर गिरिजा स्थान, मटिहानी, जलेश्वर मड़ई, ध्रुवकर्ण, कंचनमन पर्वता होइत आइ धनुषाधाम पहुंच कऽ रात्रि विश्राम कऽ रहल अछि। एकरा बाद काल्हि भिनसर धनुषाधाम सँ ढोला सहित भक्तजन सब सतोखर के लेल प्रस्थान करता। एकर बाद क्रमशः औरही, करुणा, कलना, बिशौल होइत 25 गते साँझ जनकपुर आबि कऽ 26 गते जनकपुर में अंतर्गृह परिक्रमा करैत जनकपुर में होली मनाओल जायत धनुषा के ठेरा कुचरी स्थान के महंत नवल किशोर शरण जानकारी देने छथि। परिक्रमा में नेपाल भारत के लाखों भक्तजन सबके उत्साहजनक सहभागिता रहल अछि। परिक्रमा में भक्तजन सब रात्रि रूप में विश्राम करबा लेल स्थान सब में भव्य रूप में मेला लगबैत आबि रहल अछि। परिक्रमा में सहभागी सबके लेल विभिन्न गामक बासिन्दा सब खान पान, जारनि सहित सर सामान सब निःशुल्क उपलब्ध करबैत आबि रहल अछि। एकीकृत नेकपा माओवादीक मुख्य सचेतक देव प्रसाद गुरूङ कहलनि अछि जे जेठ 14 गते भीतर संविधान निर्माण आ नयाँ समझौता करबाक लेल दल सबके तैयारी होबय पड़तैक। आइ राजधानी में आयोजित साक्षात्कार कार्यक्रम में गुरूङ शांति, संविधान आ सहमति के सरकार के विषय में 7 सूत्रीय सहमति पूर्ण रूपेण काज कर नहि सकल कहैत वो दल सब पुनः नयाँ समझौता कर के वा विवादित विषय के प्रक्रिया से आगू बढ़ाबऽ के लेल तैयार हेबाक पड़बाक धारणा व्यक्त केने छलथि। शांति, संविधान आ सहमति के सरकार निर्माण अलग अलग रूप में आगू नहि बढ़ि सकल कहैत वो पैकेज में निष्कर्ष निकालऽ पड़तैक बतौने छलनि। एकीकृत नेकपा माओवादीक अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड शहीद तथा बेपत्ता परिवार के अवस्था सार्वजनिक करबाक लेल तत्काले बेपत्ता छानबीन आयोग गठन करब बतौने छलखिन। धादिङ के 9 विषय धार के 40 में सम्पन्न शहीद तथा बेपत्ता परिवार सम्मान कार्यक्रम के संबोधन करैत वो एहन बात बतौने अछि। प्रचण्ड शहीद तथा बेपत्ता योद्धा सभक सपना पूरा नहि भेल कहैत ओहि के लेल एकीकृत नेकपा माओवादी क्रियाशील रहल बतौने छलखिन। पूर्व प्रधान सेनापति रूपमंगत कठुआल देश के रक्षा करबाक लेल धार्मिक क्षेत्रक रक्षा हेबाक चाही बतौने छलखिन। म्याग्दी के रत्नेचौर गाविस में श्री लक्ष्मी हरि भागवत प्राण प्रतिष्ठान महायज्ञ के उद्घाटन करैत पूर्व प्रधान सेनापति कठुआल आध्यात्मिक शक्ति द्वारा मानव इतिहास बनला सँ धार्मिक क्षेत्र विशाल आ महान रहल बतौने छलखिन। प्रमुख समाचार अंत में एक बेर फेर सँ। तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी क्षेत्र नंबर 4 के प्रथम अधिवेशन जनकपुर में भ रहल। फागुन के अंतिम दिन नया संविधानक संपूर्ण विवादित विषय के निष्कर्ष निकालल जाय प्रधानमंत्री भट्टराई के कहब। शहीद तथा बेपत्ता परिवार के अवस्था सार्वजनिक करल बेपत्ता छानबीन आयोग गठन करब माओवादी अध्यक्ष प्रचण्ड के कहब। आ मिथिला बिहारी के डोला सहित भक्तजन सब प्रवक्ता से धनुषाधाम पहुंचल।